आओर मैथिली जगतमे हास्य व्यङ्गके जे छै से सबसँ शिखर परमे राज करऽवला जे कवि छथि हमर सभक से डॉक्टर जयप्रकाश चौधरी जनक जी छथि। तऽ ओ एतऽ उपस्थित छथि। आइसँ 40 बरख पहिलेके हिनकर लिखल जे कविता छनि कोजगरा खबखबी, ओ सुनिकऽ जे छै से सम्पूर्ण जगत मने जे छै से हास्य आओर व्यङ्ग्यके जबरदस्त पुट ओहिमे छै। जनक जीके एकटा खासियत छनि जे मिथिलाके जे कोनो कुरीति छै, जे कोनो एहन खामी छै, ओकरा उजागर बड़ा महीनीसँ बिठुआ काटिकऽ जे छै से ओकरा करै छथि। हास्यके पुट दऽ कऽ ओहि व्यङ्ग्यके तेहन छोड़ै छथिन जे अद्भुत होइ छै। तऽ हम आग्रह करबनि, आइ हमरा बालकके चूँकि कोजगरा अइ, तऽ हम आग्रह करबनि जे हमरा तऽ ओ खबखबी नहि अइ लागल, लेकिन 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 लोकके जे खबखबी रहै छै, हमर तऽ समधिके पिता जे छै से आबि गेला हे, सभटा भार तार लऽ कऽ एतऽ उपस्थित भऽ गेला हे, तैँ आ नहियो आयल रहितै तऽ हमरा कोनो ई नहि होइतै। लेकिन हिनकर जे जनसामान्य परमे जे रचना छनि कोजगरा खबखबी, ओ जरूर आजुक एहि अवसर परमे प्रस्तुत करथि आदरणीय डॉक्टर जयप्रकाश चौधरी जनक जी। कहबै श्रद्धेय उपस्थित महानुभाव लोकनि आ हमरा लोकनिक अभिभावक गार्जियन माननीय मणि बाबूके महासमधि महोदय, जे सभसँ श्रेष्ठ लोक छथि। आब तऽ डाक बाबू पूर्वके छथि, आब तऽ शतक पुरबै लए तैयार छथि। आ हमरा लोकनि तऽ कोशिश करब जे भगवानके कहबनि जे वेदमे जे कहलकै जीवेम शरदः शतम, पश्येम शरदः शतम, शृणुयाम शरदः शतम, प्रब्रवाम शरदः शतम। 100 बर्ख धरि सुनी, 100 बर्ख धरि बाजि हुए, 100 बर्ख धरि देख हुए आ 100 बर्ख धरि जीव जीवी आओर भूयस्थ शरदः शतात्। आ हे भगवान, हुए तऽ कनि सएमे प्लसो कऽ देब। ई वेदके पाँती हम कहलहुँ हेँ। तऽ से गार्जियन बैसल छथि, तैँ एकटा हम ठीके लिखने रहियै कोजागरा खबखबी। जाहि दिनमे बरक बापके सन्तोष नहि होइ जे कए गाड़ी हमरा देत सामान आ कतेक देत, ताहि लए तऽ से हम गार्जियनके कहबनि जे अपने नहि तकलीफ करियै। ई समाजके ओहि दिनमे एगो परम्परा रहै पूर्वमे जे गाड़ी गाड़ी सामान आबय। एगोटे एहन कन्यागत छलाह जे मधुश्रावणी धारै छलनि जे तोँ दए, आ कोजागरा हमरा नहि धारैए जे हम देबौ। तऽ तेहनमे एकटा बर जे से खाली हत्था चल एलै सासुरसँ आ बरक पिताके पुछलकनि जे की सब एलैए, तऽ बरक पिताके कहलकनि समाज लोक नहि आयल, गाड़ी सवारी किछु नहि। तऽ नहि हौ, छुच्छे बर लाल नुआ पहिरने आबि गेल, मतलब लाल धोती पहिरने आबि गेल। कहलकनि प्रणाम करै लए बापके। बाप खबखबायल छलाह, बाप खबखबायल छलाह जे हम कतऽसँ आब एते पाहुनके जे करबै स्वागत, से तऽ ओतऽसँ ने लड्डू एलै, ने मखान एलै, ने खाजा एलै, ने लड्डू एलै। पिताके जखन पुत्र प्रणाम केलकनि, एगो व्यङ्ग सुनियौ जे समाजके केहन रहै ओहि दिनमे लोभ ओहि केरा दहीके। बाप कहै छथिन, गोर लगै छथि बाबूलालसँ, छोड़ह ई घर दुआरि, गर्दन काटि हमर ई छोड़लक बड़ प्रियगर ससुरारि, अरे बौका मुँह चोरा, फेको ई लौंग छहरा। जेना जेना हम मधुश्रावणीक सठलहुँ 70 भार, गाम गवाह एखन जीबैए केलक तकर विचार, नंगटबे अभिहेत कहियो कहै छी नहि किछु बजियौ, कोना ने बाजब, धरकट थिक ओ ठकहरबा खनदान, आ केवल अपना टोल बटेतै 16 कूर मखान, हम ब्रह्मोत्तर बेचू, एह नहि सब क्यों सोचू, आ ताहि पर चाही ब्राह्मण भोजन, देब अहीं सब छूट, तखन कहब जे पहिले जग थिक, मनुख थिकै कि भूत, आलच्छा नाक कटेलक, जड़ि ई थिक ढहलेलक। हे यौ, टिनही थारी बाटी देलकै, टिनही थारी बाटी देलकै, चढ़ल उजरका पानि, हँ फुटने एको आना देतै, लेलक ई की जैन, कोनो की पढ़ल नहि यऽ, मिडिल तऽ पास केने यऽ। हँ, बाप कहै छै बरके जे कोनो की पढ़ल नहि यऽ, मिडिल तऽ पास केने यऽ। हेरो फेर कोजागरा पौरको औत। फेर कोजगरा पौरको तो कतऽ हेरेलौ ज्ञान। उच्च सुनै छेँ बौक तऽ नहि छेँ, बरमे गुण सब रहै। उच्च सुनै छेँ बौक तऽ नहि छेँ, रुसिते हेरौ अकान कुथिके एतऽ मरिते खुशामर हमर करिते। भरि मुँह खरकेर जर्सी देखले धरिते कसि कऽ रास, से नहि सुझलनि टी वी मङ्गलनि, से नहि सुझलनि टी वी मङ्गलनि। झरतौ पंचग्रास अभगले कर्म फूटल छौ, पूछ भरि गाम जुटल छौ। हँ आयल रहै जकरा 10 गो सर कुटुम, जकरा 10 गो सर कुटुम गोर 20 गाम हकार, तकर आंगन कोजागरामे निपले रहल उधार। जकरा 10 गो सर कुटुम गोर 20 गाम हकार, तकर आंगन कोजागरामे निपले रहल उधार। अकलमा नाम घिनेले गेले तऽ हुंडी लेले, ओ ना कर गिरते हमरा ओहिठाम, ओ थिक बेटीक बाप। मुदा करू की, मुदा करू की, बेटे 500 बाहर दैवक श्राप। विधाता बेटा देलनि, नहि नहि छान छोड़ेलनि। अंतमे बुढ़ा कहलखिन सबके कहऽ पड़ै छै, हमर की लेबऽ, हमर की लेबऽ, हम माथ पर माटि उठौने जायब। अगुरबान जैखन जन्मल की ककरासँ पायब, लैह जे बजलहुँ बजलहुँ हे इएह कान पकड़लहुँ, हे इएह कान पकड़लहुँ।